एहि 10 सालमे महगाइ सेहो बढ़लैए। बहुत बढ़लै सर, आन बेगर सब बाल बच्चा मरै छै हजूर। कतऽ हमरा सब एको धूर जमीन छै से जोता खेत होइ छै, नहि नौकरी नहि चाकरी सर। एहन भेदभाव जे ई डोमके बच्चा छै तऽ हम नहि पढ़ऽ देबै, एहन नहि? नहि सर, नहि नहि नहि। भेदभाव करता तऽ हुनका सस्पेंड हम करबा देबनि सरकारसँ। भेदभाव किया करता? हमर नाम बिल्टू मल्लिक अछि। आ नहि हेतै तऽ कहबनि जे गाँवे तोहर बेच लेबह। की करबै तऽ? साँझके दारू तारू नहि ने पीबै छी? नहि नहि। 5 बेर सर भांग खा लै छी, पाइए नहि रहत तऽ दारू कतऽसँ पीबै? अच्छा, मतलब 5 बेर भांग खा लै छी। नहि, सचे बात सर, एखन देखेलियै ने भांग। जहियासँ मोदी सरकार भेलै तहियासँ कहियो नहि कोनो किछु नहि। मोदी सरकारके 10 सालके सँ खुश छी या लगैए जे नहि सरकारके जेबाक? एबरियो दा वोट देबै। हँ, एबरियो दा वोट देबै हमसब, ओकरा छोड़ि कऽ ककरो नहि वोट दऽ सकै छी हमसब। चाहे अहाँ कहै छियै, मल्लिक जी रुकू, अहाँसँ सेहो बात करब। अहाँ कहै छियै जे महगाइ बड्ड भऽ गेलै, सरकारसँ हमरा किछु भेटबो नहि कयल हँ, आ तखन कहै छियै जे ओकरे टा वोट देबै। सब जते महगाइ बढ़े की करबै तऽ सबके बढ़तै ने सर, सबके लेल होइ हइ ने। जते कमाइ छै सरकारे घरमे जेतै। किया, राहुल गाँधी नहि नीक लगै छै? किया नहि, ओहो नीक लगै छै। तहन कहै छियै वोट जे छै से मोदिये टाके देबै। अहाँ सब कहबै तऽ ओकरो दऽ देबै, तब एकरा हरा देबै। हम ई थोड़े कहबै जे अहाँ ककरा वोट देबै। अच्छा मल्लिक जी, अहाँ अहाँ एम्हर आउ। अहाँ अखने कहलहुँ हेँ जे घियो पिया देतै तैयो वोट जे छै से मोदियेके देबै, से किया? किया, अपन हिन्दू एक छियै ने, ताहि दुआरे। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। ई जे रोड छै, ई रोड 2 जिलाके वर्गीकृत करै छै। दहिना हाथमे हम सहयोगी कहबनि जे कने देखाबथि, तऽ ई जे जगह छै ई मधुबनीके सीमा एहिठाम समाप्त भऽ जाइ छै, आओर दहिना साइड, बामा साइडमे अगर हम कैमराके घुमेबै तऽ इएह रोडपर एतहिए ठाढ़ भऽ कऽ तऽ ई दरभंगा जिला एहिठामसँ शुरू भऽ जाइ छै। आओर ई गाँव मैथिलीक दधीची अर्थात बाबू साहेब चौधरीके गाँव छनि। हमरा सब दुलारपुरमे छी। दुलारपुर प्रवेश करैत हमरा इच्छा भेल जे किए नहि एहिठुनका जे डोमराज छथि तिनकासँ बात कयल जाय, आओर देशके बारेमे ई सब कतेक जनै छथिन, सरकारके बारेमे कतेक जनै छथिन, सरकारी सुविधाके बारेमे कतेक जनै छथिन, आओर की की सुविधा हिनका सबके भेट रहल छनि। तऽ एहने एहने मतदाताके मोनक बात जे छै से कयल जाय। की नाम भेलै गोसाई अपने? हमरा बिल्टू मल्लिक। अच्छा, तऽ मल्लिक जी बाबू साहेब चौधरीके नाम तऽ सुनने? हँ, हमरा मालिके छथि। अच्छा, मैथिलीके बहुत बड़का आन्दोलनी छलै। हँ, बहुत नेता भारी छथि। बहुत बड़का आन्दोलनी छलखिन। अच्छा ठीक छै। देशके प्रधानमंत्री के छथि से बुझल अइ? अग्नि मोदी सरकार छथि। अच्छा, मोदी सरकार छथि। आ मुख्यमंत्री? मुख्यमंत्री नीतीश छथि। नीतीश जी छथि। अच्छा, एकटा चीज कहू जे एहि 10 सालसँ जे मोदी सरकार एहि देशके प्रधानमंत्री छथि, तऽ हुनकर 10 सालके समयके केना देख रहल छी? वएह सर, हमरा चावल दालि गहूँम चावल मिलैए 4 किलोके, आओर नहि किछु। एके बेर 6000 रुपैआ हमरा जे देलखिन वृद्धा पेंशन अथी बाढ़िवलामे, उएह, आओर नहि किछो। हमरा डोम बिजली तकबे नहि करै छथि मोदी सरकार आ नहि नीतीश कुमारके। हम हुनकर नेता छियनि, हमरा किछु नहि ताकि रहल छथि। हम गरीब आदमी छी हमसभ, आओर की कहबनि हिनका। अच्छा, मतलब एहिठाम ई जे जमीन छै से अपन जमीन नहि? अपन जमीन छै सर। ई अपन जमीन? जी हँ, अपन जमीन छै। तऽ की की समस्या आबि रहल आदमी सर छियै हम? चेत छियै 19 भाइ, 19 बाप तऽ छियै मर्दे दफा। आ छै 4 कट्ठा जमीन, 2 कट्ठा 3 धूर 1 छै आ 4 कट्ठा 3 धूर 1 छै, ओतबे जमीन छै सर। आ बहुते आदमी छै पायल बढ़ल, सब कलकत्ता सब छै। हँ, तऽ बहुत आदमी छै सर। तऽ ई जे सरकारके जे उज्ज्वला योजनाके तहत जे गैस तैस भेटल छलै से सब अहाँ सबके नहि भेटल? सर, हमरा गैस एकटा मिलल छै, आओर नहि केकरो मिललै। और कोनो आवास तावास के लेल, प्रधानमंत्री आवास? कुछो कुछो नहि सर, कुछो नहि। नहि नहि, पंचायतो भवन कहलियनि ललित यादव विधायकके बनबै लेल, सेहो नहि बनबैत। सरकार कहलै हँ ठीक बना देगा, बना देगा, सेहो अखनी अहाँके विधायक के छथि एहिठाम? ललित यादव। अच्छा, ई दरभंगा ग्रामीण क्षेत्र में आबि जाय? हँ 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 हँ, वही दुलारपुरे से जीत के जाइ छथि ललित यादव विधायक। अच्छा। हँ, तऽ हुनके हम नेता छियै, आ हुनका ठाढ़ कऽ दै छथि, वोट कर दियबा दै छियनि गाँव घरुआ से विधु माँगिके, आ हमरा पर तकबे नहि करै छथि एको नजरि। तऽ एहि एहि 10 सालमे महगाइ सेहो बढ़लैए? बहुत बढ़लै सर, आन बेगर सब बाल बच्चा मरै छै हजूर। कतऽ हमरा सब एको धूर जमीन छै से जोता खेत होइ छै, नहि नौकरी नहि चाकरी सर। बाँसक काम तऽ 12 बरन उठा लेलकै, छिटा पथिया 12 बरन बेचै छै। डोमके कोइ लागू नहि छै सर, अन्न बेगर हमसब मरै छी। की कहब, पेट हिनताइ वाली बात। तऽ मतलब सरकारसँ 5 किलोके भेटै छै अन्न? हँ सर, हमरा मिले। हँ हँ हँ, 5 किलो मिले। एकटा चीज कहू मल्लिक जी, जे 10 साल पूर्व जे बाँसके दाम छलै से कते छलै, एखन कते? पहिले छलै 150 रुपैए, आब दै छै 350 रुपैए। 300 रुपैएसँ बाँस। एकटा बाँस 350 रुपैए? चाह बाँस 300 रुपैए, सो मिलबो नहि। चाप चापके बात कऽ रहल छी। आ तऽ ई हरौत हरौत पर नहि बनाबै 150 रुपए बिकै है सर। हँ, तऽ कमचिए नहि फटै छै ओकर, तऽ की कयल जेतै? चाब तऽ अपना इलाकामे आब तऽ खतम भऽ गेलै, छैहे नहि आब। सर, कतहु नहि छै चाब, कतहु अपना सबके दुलारपुर पंचायतमे कतहु नहि छै, पूबे भर है, झंझारपुरसँ आगुए। 10 साल पहिले जे केओ गोटा पथिया लऽ जाइ छलै तऽ एकटा ढाकीके की दाम छलै आओर एखन की दाम छै? सर, पहिले ढाकीके छलै 150, 200, आब एखन 250, 300 रुपैआ दाम छै। तऽ मतलब समयके सङ्गे जँ बाँसके दाम बढ़लै तऽ ओ चीजोके दाम बढ़लै। हँ हँ सर, हँ हँ। तऽ भरि दिनमे तऽ 2 दिन पर 4 गो 2 गो छिटा होइ छै। 500 रुपैआमे पूँजियो लगाउ आ खेबो करू बाल बच्चा। तऽ धियापुताके स्कूल पठबै छियै? हँ, पठबै छी सर। हँ हँ हँ। नहि नहि, कोइ दिक्कत नहि। कोनो एहन भेदभाव जे ई डोमके बच्चा छै तऽ हम नहि पढ़ऽ देबै, एहन? नहि नहि सर, नहि नहि नहि। भेदभाव करता तऽ हुनका सस्पेंड हम करबा देबनि सरकारसँ। भेदभाव क्या करता? हमर नाम बिल्टू मल्लिक अछि। आ नहि हेतै तऽ कहबनि जे गाँवे तोहर बेच लेबऽ। की करबै तऽ सरके सेवामे रहै छै, कनि डोमोके बढ़ाबैत। पहिलुका जमाना छलै छुआछूतके, उम्हरे रह उम्हरे रह उम्हरे। गुरुजी स्कूलमे हम पढ़ै छलियै सर, 5मा पास छी हम, लेकिन से नहि केला कहियो? नहि, छुआछूत मानै छलखिन, नहि बराबर छलखिन ने। ओतऽ बैठा, ओतऽ ओतऽ पहिले ओतऽ बैठबै छलखिन, आ तब हम की पढ़बै, छोड़ि देलियै। से सब समय खतम भऽ गेलै। खतम भऽ गेलै। आब बच्चा सब पढ़ै छै आब, लेकिन मास्टर साहब सब सरकार कोचन देलकै से बढ़िआँ पढ़ाइ कर भऽ रहल छै। अहाँके की नाम है मल्लिक जी? हीरा मल्लिक। अच्छा, हीरा मल्लिक। तऽ हीरा मल्लिक जी, कोन तरहे देख रहल छियै जे ई जे अहाँके जे धिया पुता सब छै से पढ़ाइ लिखाइ करै छै ने? हँ सर, करै हैं। ई ओकरा फेर की डोमे वाला काजमे लगेबै या फेर ओकरा पढ़ा लिखा कऽ कोनो नीक? दुनू काम नहि सीखतै सर तऽ श्राद्ध बियाहमे के देतै, छै ने बात? हँ, तब अच्छा, एकटा चीज मल्लिक जी हमरा कने अहाँसँ आओर पुछबाक अइ। पहिलेके जे समय छलै जे मानि लिअ जरलाहा लकड़ी सब उठा कऽ अनै छलियै, से सब आब खतम? नहि नहि नहि, बाप रे बाप, नहि सर, ओ सब नहि। नहि नहि, कपड़ो लत्ता नहि सर लै छी हम। कोनो चानी रहै ताहि लए कि ओते ही पड़ल। हँ, ओहिसँ मिलैया, बैठै छी हम दर दर जगह, हम जिला जिला घुरै छी सर। हमर नाम बिलर जी अछि, अहाँ नेताके पुछियौ, हर नेताके से बिल्टू डोम दुलारपुर पंचायतके कैसा आदमी है। हँ, हर वोटमे हर कुछमे चालू रहै छियनि हम। भेल हमर गौवा घरवा हमर बात नहि कटि सकैए। तऽ मतलब जीवन स्तरमे सुधार भेलैए ने? जी जी, आब नहि कोनो गप नहि छै। तऽ धियापुताके पढ़ाबै छी? हँ सर, ठीक है। अच्छा, तऽ मतलब साँझके दारू तारू नहि ने पीबै छी? नहि नहि। 5 बेर सर भांग खा लै छी, पाइए नहि रहत तऽ दारू कतऽसँ पीबै? अच्छा, मतलब 5 बेर भांग खा लै छी। नहि, सचे बात सर, एखन देखेलियै ने भांग, गलत नहि कहबनि। अहाँके की नाम अइ? सुरेश मल्लिक। अच्छा, तऽ सुरेश जी, अहाँ शहरमे कहियो काज ताज केलहुँ कि सब दिन जे छै से इएह ठाम गाँवेमे अपन रहलहुँ कि शहरमे कहाँ गेलहुँ? नहि, अभी इंजीनियर कॉलेज पंडौलमे काम करै छी। अच्छा, पंडौलमे ओहो काज करै छी। वाह, बहुत बहुत सुन्दर। तऽ मतलब ओहिठाम कएसँ कए ड्यूटी रहैए? 8 बजे जाइ छी आ 4 बजे अबै छी सर। अच्छा, 8सँ 4 अहाँ ओहिठाम काज करै छी आ 9 घंटा। 8 घंटा, 9 घंटा, ताहिके बाद फेर अपनमे लागि गेल। हँ। तऽ महगाइके कोन रूपमे देख रहल छियै? महगाइके तऽ बहुत महगाइ, 6000 तनख्वाह दै है, ओहिसँ की होइवला है सर? तऽ सरकारसँ की की योजना भेटलै अहाँके? हमरा आरके कुछो नहि मिलल हन, किछु नहि। अन्न तऽ भेटैए ने हर महीना? हमरा तऽ राशन कार्ड नहि बनल है। अच्छा, राशन कार्ड एखन खुलि गेल छै, एखन बनबा लिअ, एखन बनि रहल छै। हँ। ठीक छै। तऽ ठीक छै। एखन जे छै से एखन खुललैए राशन कार्ड, तऽ एखन अहाँके राशन कार्ड बनि जायत। जकर जकर नहि बनल छै तकर तकर राशन कार्ड बनबा लियौ। ठीक है, बना लेब। आओर कएटा धिया पुता अइ? 4 गो है। 4टा। धिया पुताके पढ़बै छियै? हँ, सब पढ़े है कि इएह स्कूलमे, अपना मिडिल स्कूलमे। अच्छा। हँ। तऽ अहाँ सबके कोनो घर तर भेटल छै? पूर्वमे कएटा घर भेटल रहै? ओ बहुत साल पुराना, ओ जे 20,000 वाला नहि आयल छल हन, से मिलल छलै हन। तऽ 20,000मे कोन घर हेतै सर? अभी अभी एहि बीचमे कतहु कहियो नहि मिलल हन। जहियासँ मोदी सरकार भेलै तहियासँ कहियो नहि कोनो किछु नहि। तऽ मोदी सरकारके 10 सालके सँ खुश छी या लगैए जे नहि सरकारके जवाब? एबरियो दा वोट देबै। हँ, एबरियो दा वोट देबै हमसब, ओकरा छोड़ि कऽ ककरो नहि वोट दऽ सकै छी हमसब। चाहे अहाँ कहै छियै, मल्लिक जी रुकू, अहाँसँ सेहो बात करब। अहाँ कहै छियै जे महगाइ बड्ड भऽ गेलै, सरकारसँ हमरा किछु भेटबो नहि कयल आ तखन कहै छियै जे ओकरे टा वोट देबै। सब जते महगाइ बढ़े की करबै? तऽ सबके बढ़तै ने सर, सबके लिए होइ है ने। जते कमाइ छै सरकारे घरमे जेतै। किया, राहुल गांधी नहि नीक लगै छै? किया नहि, ओहो नीक लगै छै। तहन कहै छियै वोट जे छै से मोदिये टाके देबै। अहाँ सब कहबै तऽ ओकरो दऽ देबै, तब एकरा हरा देबै। हम ई थोड़े कहबै जे अहाँ ककरा वोट देबै। अच्छा मल्लिक जी, अहाँ अहाँ एम्हर आउ। अहाँ एखने कहलहुँ हेँ जे घियो पिया देतै तैयो वोट जे छै से मोदियेके देबै, से किया? किया, अपन हिन्दू एक छियै ने, ताहि दुआरे। बंगालोमे एक है, अपन पूरा बिहार। मतलब महगाई एते बढ़ल छै तैयो मोदी अपने कम कऽ देतै ने, जे हुनको ने कीनऽ पड़ल पड़ैत हेतै, ओ नहि कीनैत हेतै, कोनो उपजा होइत हेतै, सब चीज उपजाबैत हेतै नहि ने, कि बाजार जाइते हेतै सर? तऽ बाजार जाइते नहि हेथिन आ कीन के अनथिन तब ने निढ़ैत हेतै। तब ने खाइत हेतै कि ओनाहिते भए गेलै। देख सकै छियै जे तमाम शिकायतके बाद एकटा आवाज निकलै छै। हालाँकि हम एहि मोड पर नहि खत्म करऽ चाहै छलहुँ, लेकिन तमाम शिकायतके बाद ई सब कहलनि हेँ जे घियो पिया हेतै ताहिसँ की हेतै, वोट मोदिएके देबै। तऽ ई एकटा जे लोकमे एहि मोदीके प्रति पता नहि अभी दीवानगी छै या की छै, इहो नहि कहि सकै छी। अहाँ सब सिर्फ जे छै से ब्राह्मणे ओहिठाम जाकऽ रिपोर्ट करै छी, राजपूते ओहिठाम जाकऽ। जँ जँ बाबू साहेब चौधरीके ओहिठाम एलहुँ हँ तऽ शुरुआत जे छै से एहि गाँवके डोमराजसँ केलहुँ हँ। आओर ई एहि हमरा सभक मतदाता मोनक बातके ई पहिल एपिसोड अइ जे जे हम हिनका सब ओहिठामसँ बात केलहुँ हँ। एखन तक जे भेलै से सामान्य रिपोर्टिंग रहलैए। तऽ हमरा एहि लागल जे हिनका सबके टोह लेबाक चाही, हिनका सभक मोनके जन जानिकऽ जे छै से ई टटोलबाक चाही जे आखिर ई सब की देख रहल छथिन। आओर जे देख रहल छथिन से अहाँ सभक सोझा एहि तमाम शिकायतके बावजूद जे एखन तक नहि किछु भेटल है, लेकिन वोट जे छै से मोदिएके देबाक। कमसँ कम एहि वर्गके मैनिपुलेट नहि कयल जा सकै छै, कारण ई जे वर्ग छै या जमीनसँ जुड़ल जे लोक छै ओ एहिठामसँ बजै छै, ओ हृदयसँ बजै छै, दिलसँ बजै छै। तऽ एहि जनताक मोनक बात, मतदाताक मोनक बातके ई एपिसोड अपने लोकनिके एतहिए छोड़ने जा रहल छी। फेर भेटै छी कोनो दोसर एपिसोडके संग। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।